आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं। बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन होशे के पोथी के अध्ययन कऽ रहल छी। एहि पोथी में ओहि बातक बतावल गेल अछि जे मनुख कोना कऽ अपन जिंदगी के सार्वजनिक कऽ सकैत छथि आ पिताक संगे कोना कऽ अपन रिश्ता नीक राखि सकैत छथि। अध्याय 2 के आरंभ बड महत्वपूर्ण भविष्यवाणी इजरायली राष्ट्रक संबंध में कयल गेल अछि। दोसर शब्द में अध्याय 2 में इजरायली राष्ट्रक प्रति बड महत्वपूर्ण भविष्यवाणी होशे के पोथी में हमरा लोकनि देखैत छी। आजुक दिन 2 अध्याय के हमरा लोकनि देख रहलहुँ हैं। पछला अध्याय में अर्थात पहिल अध्याय के अंतिम पद में हमरा सब देखने छलहुँ हैं कि इजरायली के संख्या बहुत बढ़ि जेतैक। दोसर, राष्ट्र में प्रभु के दिस बड लोग जाय लागतिक। तेसर, उत्तर गणराज्य और दक्षिणी गणराज्य के पुनः एक भऽ जेतैक आ 12 गोत्र के पुनः एक भऽ जेबाक के विषय में सेहो बताओल गेल अछि। 4, ओ सब अपन एकटा अगुआ के नियुक्त करताह आ जाहिमे सँ महायाचक भऽ जेताह और कहल गेल अछि कि ओ सब बड़ नीक रीति सँ अपन राष्ट्रक पुनः आगाँ लऽ जेतैक। अर्थात किछु नीक बातक हमरा लोकनि अध्याय 2 में देख रहलहुँ हेँ। अहाँ अपन जात भाइक एहि नाम सँ सम्बोधन करब, अम्मी, हमर अपन लोक। अहाँ अपन बहिन के एहि नाम सँ सम्बोधन करू, रूहामाह, जिनक ऊपर दया कयल गेलनि। अम्मीक अर्थ होइत अछि हमर लोक, आर रूहामाह के जकर अर्थ होइत अछि नीक। अर्थात परमेश्वर राष्ट्रक बाजि रहल छथि जे दिन आबि रहल अछि जहन ओ ई बाजि रहल छथि, अहाँ हमर लोक थिकहुँ हेँ। हमर मित्रवर, परमेश्वर इसरायली राष्ट्रक नहि छोड़ि देने छथि। जेना कि हमरा सब एहि बातक अध्याय 3 में देखब, एहि बातक बुझनाइ बड जरूरी भऽ जाइ छै आ जे एहि बातक शिक्षा दैत छथि जे परमेश्वर इसरायली सँ निपटताह आ ओ तो आत्मिक भेदक बता रहल छथि वा ओ किछु माफ कऽ देबाक लेल सेहो तैयार छथि। किए तऽ परमेश्वर जानि कऽ पुरना नियमके व्यवस्था अछि आ जँ अहाँ पुरना व्यवस्थाक शाब्दिक अर्थक बुझि जायब तऽ ई बात अहाँके नवा नियममे सेहो मदद करत। की अहाँ रोमियोके पोथीके देखने छी जे ओहिठाम एहि बातक बतायल गेल अछि? अर्थात ओ एहि बातक कऽ के देखौने छथि। वा यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय के 16 पदक जँ अहाँ एम्हर ओम्हर कऽ कऽ देखबैक तऽ पायब कि ओहिमे ओहि अर्थक अहाँ नहि पायब जाहि अर्थक वस्तुतः प्रभु अहाँके सिखाबैत छथि वा हमरा बताबैत छथि। अहाँ एहि बातक नवा नियमक संगे नहि कऽ सकलहुँ हेँ आ नहि हम एहि बातक ऊपर विश्वास करैत छी, नहि तऽ केओ एहि बातक पुनः नियमक संगे कऽ सकैत छथि। हे हमर धियापुता, अपन मे इसराइलक समझाउ और पत्नी के नहि रहलाह आ नहि हुनक पति हुनका समझाबियोक जे ओ अपन चेहरासँ वैश्यापनक दूर करेक आर अपन छातीक मध्यसँ वैश्यावृत्तिके चिन्हक। होसेक पोथी 2 अध्याय तकर 2 पद एहि बातक बताबैत अछि। ध्यान दियौक, प्रयास करियौक ओ महान विचारक अनबाक लेल इसराइली सब सेहो गोमेरक जकाँ विश्वास जोग नहि छलै। ओ पुनः बारहंगनाक काज करनाइ आरम्भ कऽ दैत छथि। अर्थात जेना कि गोमेर पुनः बारंगनाक काज करनाइ आरम्भ कऽ देने छली, एहि तरहक व्यवस्था, एहि तरहक मानसिकता, एहि तरहक विचार हमरा लोकनि इसराइली के जीवन में देखै छी। परमेश्वर एहिठाम गोमेरक पापक देखा रहल छथि कि इसराइली राष्ट्रक ओ समझा रहल छथि कि जेना ई पाप कऽ रहल अछि एहि तरह तऽ अहूँ सब पाप कऽ रहल छी। होसे एकटा एहन युवतीसँ विवाह केने रहथि जे बादमे वैश्या भऽ गेल छलीह आ किछु कालक बाद हुनका एहि पत्नीसँ 3टा धियापुता सेहो भेल रहनि आ पुनः ओ ओहि काजमे, अर्थात जे हुनक पुरना काज रहनि देह व्यापार, ओहीमे ओ चलि गेल छलीह आ ओहि कालमे ओहि स्त्रीसँ प्रेम ओ करैत छलाह। एहि संसारक सबसँ पैघ पाप खून नहि अछि। ध्यान दियौक, एहि संसारक सबसँ पैघ पाप खून करनाइ नहि अछि आ नहि चोरी करनाइ अछि। किछु बातक लऽ कऽ लोक एहिठाम कहैत छथि कि एहि संसारक सबसँ पैघ पाप यह अछि जहन अहाँ केकरोसँ प्रेम कऽ कऽ हुनका धोखा दऽ छियनि। अर्थात एहि बातक पवित्र बाइबिल बताबैत अछि कि प्रेमसँ जे धोखाधड़ी करैत छथि ई दुनियाके सबसँ पैघ पापमे सँ एक पाप अछि। लोक किछु गलत कऽ दैत छथि आ एहि समझसँ पैघ पाप भऽ जाइत जे अहाँसँ ओ प्रेम करैत छथि, हुनका धोखा देनाइ ई ओहि बातक प्रवृत्तिके दिस लऽ जाइत अछि। एकटा विश्वासी सबसँ पैघ पाप की भऽ सकैछ? बहुत बाज तऽ खून वा झूठ बजनाइ, फसौनाइ, मुदा सबसँ पैघ पाप अछि अविश्वास। किनका प्रति? तऽ अपन परमेश्वरक प्रति जे अहाँके ओ राखने छथि हुनका अहाँ छोड़ि देने छियनि। अर्थात जे केओ परमेश्वरक संगे अविश्वास करैत छथि एहिसँ पैघ आर दोसर कोनो पाप प्रभुक दृष्टिमे नहि छनि। बिनु कोनो शान्तिके प्रेम नहि करैत छथि एहिसँ बढ़ि कऽ आर दोसर कोनो पाप नहि अछि। परमेश्वर कहैत छथि, अपन मेघ लगमे जाउ और हुनकासँ नेह करू आ कहियौक जे घुरि कऽ हमरा लगमे आबि जाइक आ कहियौक जे बेविचारसँ ओ पुनः स्वयंके हटा लीक, अन्यथा हम हुनक कपड़ा उतारि कऽ हुनका नग्न कऽ देबनि जेना कि ओ नग्न छली ओहि दिनमे जाहि दिनक ओ पैदा भेल छली, आ हम हुनका उजाड़ प्रदेशक जकाँ उजाड़ि देबनि आर दुष्टक प्रदेशक सदृश सुखा देबनि। हम हुनका एक एक बून पानिके लेल तड़पा कऽ मारि देबनि। होसेक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। आ जँ ओ मोन नहि फिरौताह तऽ हुनक न्याय कयल जेतनि। आ जतऽ धरि होसेक प्रश्न अछि ओ यरमियाक जकाँ कोमल हृदयके भविष्यवक्ता नहि थिकाह। हम एहि बातक सोचैत छी, ओ बजलाह, हम तऽ हुनका ऊपर पतरवाह कऽ देलियनि। जँ ओ अपन जिनगीक संग संग चलैत और एहि जिनगीक बदलाक अपना रीतिसँ ओ देखैत। आ आब हमरा लग और दोसर कोनो न्याय नहि अछि। हम हुनक संतानक ऊपर दया नहि करब, किएक तो अवैध संतान छथि। होसेक पोथी तकर 2 अध्याय तकर 4 पद एहि बातक कहैत अछि। हम हुनक संतानक ऊपर दया नहि करब, किएक तो अवैध संतान छथि। हम तो हुनक संतानक ऊपर दया नहि करब। परमेश्वर एहिठाम व्यक्तिगत रूपे हुनका सँ गप कऽ रहल छथि, किएक तो विशेष कऽ कऽ व्यक्तिगत रूपे एहि पापक कयने छथि आ ओहि पापक बोझाके उठा कऽ चलि रहल छथि। जे राष्ट्रक बनौने छथि ओ सब तऽ अवैध संतान छलाह आर परमेश्वर हुनक न्याय करताह। एहिठाम इसराइली राष्ट्रक इतिहास बताबैत अछि जे ओहि कालमे समस्त इसराइली आकारक पूजनक दिस चलि गेल छलाह। परमेश्वर कहैत छथि जे हम तऽ हुनक संतानक ऊपर दया नहि करबनि, किएक तऽ संतान जे हुनक रहनि ओ सब अवैध संतान रहैत। एहि तरह हमरा लोकनि देखै छियै कि परमेश्वर कोनो अवस्थामे अपनो लोकसँ पापक संगे समझौता करबाक हेतु वा समझौता करबाक लेल तैयार नहि छथि। हुनक मे वैश्या छली, हुनक जननी निर्लज्ज छली, हुनक मे ई बाजने छली, हम अपन प्रेमी सभक संगे अभिसार करब। वएह समता हमरा रोटी दैत अछि आ पीबाक लेल पानि दैत छथि आ ऊन पटसन तेल और पेय सेहो हमरा दैत छथि। हुनके कृपासँ हमरा ई सब प्राप्त होइत अछि। होसेक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 5 पद एहि बातक कहैत अछि। ओहि काज टाकाक लेल कऽ रहल छली, जेनाकि हमरा लोकनि पद 5 के पढ़ैत देखैत छी, किएक तऽ एहि व्यवसायमे खूब टाका पैसा अछि। एहि तरहक मान्यता आजुक युगमे अछि आ हुनको कालमे, जाहि कालमे होसे इसराइलमे छलाह, ई बात ओहू कालमे छलैक। आजुक दिनमे इएह दशा अछि। हमर विचारमे होसे बड़ धनिक मनुख नहि छलाह आ नहि गोमेरक श्रृंगार आ दोसर वस्तुक पूरा ओ नहि कऽ सकैत छलाह आ तें ओ अलगसँ जाकऽ देह व्यापार करनाइ आरम्भ कऽ देने छली, जाहिसँ हुनक जिनगीक बातक पूर्ण होइत रहैक। अर्थात जतेक वस्तुक आवश्यकता हुनका रहनि, ओहि सभटा वस्तुक आवश्यकता ओहि व्यापारक द्वारा करैत। इसराइल पाप वएह रहैक। दोसर गपमे इसराइलक पाप वएह छल जे ओ मूर्तक दिस फिर गेल छलाह, जे एक आत्मिक पाप अछि। इसराइली लोक मूर्तक अपन पूरा में अर्थात अपन लग में आनि कऽ राखैत छलाह आ हुनके अपन काज पूरा होयबाक बाद धन्यवाद दैत छलाह। एकर मतलब इएह भेलै कि जे सत्य रूपे परमेश्वर छथि, जे वास्तव में परमेश्वर छथि, जे जीवित परमेश्वर छथि, हुनका बिसरा कऽ ओ सब मूर्तक पाछाँ दौगैत छलाह। ओ बाजलि जे हम अपन प्रेमिकाक लेल जायब, अपन प्रेमीक लेल जायब। ओ हमरा रोटी पानि दैत छथि जे हुनक जरूरतक चीज छल। हमर पानि पीबाक चीज ओ दैत छथि, रोटी सेहो दैत छथि। आ सबटा बात मिला जुला कऽ एहि सम्बन्धक वस्तुकरण करैत अछि कि हुनका वस्तुसँ बेसी प्रेम रहनि आ जे सत अर्थमे हुनकासँ प्रेम करैत छलनि हुनकासँ हुनका प्रेम नहि रहनि। प्रिय परमेश्वर एहि बातक जानैत छलाह जे हुनका एहि सबटा बातक पूर्ण करबाक लेल दैत छथि। ई तऽ मनुख प्रजाति के कृत बात अछि। दोसर गप में ई तऽ मनुख जाति के कृतज्ञता अछि, विशेष कऽ कऽ भविष्यवाणी करऽवला विश्वासी सब, किएक तऽ प्रभु सब किछु पूरा करैत छथि। हम तऽ आजुक दिनक बढ़ैत महगाईक लेल विशेष रूपे एहि बातक दिस देखैत छी आ जँ अहाँ महगाईके विरोधमे किछु कऽ सकलहुँ हेँ तऽ अहाँ कऽ सकैत छी प्रार्थना। तऽ हमरा सभक इएह करबाक अछि, प्रश्न करक अछि प्रभुसँ। अहाँ जरूर आजुक दिनमे एक बेर भरि पेट भोजन कयने होयब। की अहाँक परमेश्वर एहि महगाईके दौरमे, जाहि दौरमे अहाँ चलि रहलहुँ हेँ, की अहाँ ओकरा कमसँ कम एक बेर भरि पेट भोजन नहि करौने छथि? एहिके बादो हमरा सब परमेश्वरक ऊपर नेह नहि लगाबै छी, अनेरे हुनका ऊपर खूब अंगुरी उठाबै छी कि देखियौ हमरा खाइयो पियैके तकलीफ अछि, अछि कि नहि? अहाँ किछु विलासिता सम्बन्धी वस्तुक उपयोगमे सेहो कयने होयब। अहाँ की सोचैत छी कि ई सबटा बात अहाँके के प्रदान कयने छथि? अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे अहाँ बड्ड मेहनती आदमी छी, एहि हिसाबे एहि बातक अहाँ स्वयं अपना लेल पूरा कयलहुँ हेँ। ई सबटा अहाँके के देने छथि? अहाँक युवा बुद्धि, अहाँक युवा मोन कहैत होइत जे हम बड़ नीक चाकरी कऽ रहलहुँ हेँ, तेँ ई सबटा बात पूर्ण भऽ रहल अछि। हम बाजब, प्रभुक साथ अनेरे एहि तरहक व्यवहार नहि करियौक, किएक तऽ जे किछु अहाँके भेटल अछि ई प्रभुक कृपासँ अछि। एहि बातक नहि बिसराबियौक, किएक तऽ अहाँक जकाँ आओर बहुत लोक छथि जे अहूँसँ बेसी बुद्धियार आ बुद्धिमान छलाह, मुदा हुनका ई अवसर नहि भेटलनि, अहाँके भेटल अछि। इएह बात पिता परमेश्वर इसराइलीके सिखाबऽ चाहैत छथि। तकरा बाद पिता परमेश्वर बाजि रहल छथिन कि हम गोमेरक न्याय सेहो करबनि। तेँ देखियो कऽ हम हुनक बाटक काँटासँ घेरब और एहन बड़का ठाढ़ करब जे ओ बाटक नहि पाबि सकली। होशेक पोथी 2 अध्याय तकर 6 पद एहि बातक बताबैत अछि। आ ई हमर विचार अछि जे परमेश्वर अपन देशमे निराशाके पठाबैत छथि जाहिसँ हमरा सब हुनक उपस्थितिके बुझी आ अनुभव करी। जाबे धरि निराशा नहि होइत ताबे धरि अहाँ परमेश्वरक उपस्थितिके अपन जिंदगीमे अनुभव नहि करब। एहि विचारे ओहि न्यायमे कथा कऽ रहल छथि। आ जँ अहाँ हमरा सभक पाप मानि लेलहुँ हेँ कि हम पापी छी, तहन परमेश्वर अहाँके न्याय करबाक लेल तैयार छथि, अर्थात अहाँक संगे जे बात उचित हैत से प्रभु करताह। परमेश्वर सुनैत छथि, तहन हमरा सभक हुनको सुनबाक जरूरत अछि। हमरा लोकनि जानैत छी कि विश्व युद्ध भेलाक बाद, एहिठाम हम द्वितीय विश्व युद्धक दिस अहाँके ध्यान लऽ जाबऽ चाहैत छी। ओहि कालमे बहुत लोक अनेरे मारल गेल छलाह, बहुत लोकके प्राण चलि गेल रहनि, बहुत देशमे बहुत तरहके विभीषिका उत्पन्न भऽ गेल रहैक। मुदा की आजुक दिनमे ओहि तरहक विभीषिका अछि? अहाँ कहबै कि जे नहि, किएक तऽ एहि सभटा बातक परमेश्वर समाधित कऽ देलनि, अर्थात समाधान कऽ देलनि। परमेश्वरक चिन्ह हमरा लोकनि ओहिठाम देख सकैत छी। ओ अपन प्रेमीक संगे चललासँ नहि पौती आओर हुनक एहि बातसँ हुनका कोनो बातक भेटऽवला नहि छनि। आ तहन ओ बाजलि, हम अपन पहिल पतिक लगमे पुनः जायब, किएक तऽ हमर पहिल दशा एहि कालक दशासँ नीक छल। होसेक पोथी 2 अध्याय तकर 7 पदके जँ अहाँ पढ़बैक तऽ एहि बातक देख सकैत छी आर एहि बातक सत्यापन कऽ सकैत छी। एक दिन आयत जहन ओ युवती अपन प्रेमीक नजरिमे सुन्दर नहि रहती, कारण अछि ओ अब अपन रुचि हुनकासँ हटा चुकल छथि। ओ अब एकटा निकालल वस्तुक जकाँ लागैत अछि। ई तऽ वएह कथा छल जे बात अब इसराइली राष्ट्रक पक्षमे छल। लोकसभ कहैत छलाह कि अब हम हमरा लोकनि प्रभुक लगमे जायब, आ ओ ई नहि जानैत छली जे अन्त बड्ड नव दाख मधु और तेल हमही हुनका दैत छलहुँ हेँ, आ तकरा बादो ओ चानी सोना जकरा ओ बाल देवताक काजमे लऽ आनैत छथि हमही हुनका बढ़ाबैत छलहुँ हेँ। होसेक पोथी 2 अध्याय तकर 8 पद एहि बातक कहैत अछि। पिता परमेश्वर एहिठाम स्पष्ट कऽ रहल छथि कि जे किछु हुनका लगमे छनि ओहि सभटा बातक तऽ हम हुनका स्वयं दऽ रहलहुँ हेँ, मुदा एहि बातक लेल ओ धन्यवाद हमरा नहि मुदा बाल देवताके दऽ रहल छथि। एहि दुआरे हम अन्नक रीतिमे अपन अन्नक और नव दाख मधुके ओ एक कालमे अपन नव दाख मधुके धरि लेब और अपन ऊन और सन सेहो जाहिसँ ओ अपन तन झाँपैत छथि हमही छीन लेबनि। होसेक पोथी 2 अध्याय तकर 9 पद एहि बातक कहैत अछि। परमेश्वर बजलाह, ओ इसराइलक न्याय करताह। हमर विचारमे हमरा सब एहि बातक अपन राष्ट्रक जिंदगीमे लागू कऽ सकैत छी। हमरा सब बड कठिन कालमे आबि गेल छी। हमरा सब युद्ध और विश्व युद्ध करबाक विचारमे रहैत छी। हमरा सब बड कठिन राष्ट्रक बनल जा रहल छी। हमरा सब बहुत लोग आजुक युगमे समलैंगिकताके मान्यता दऽ रहल छी, किएक तऽ हमरा सब अपन आखिरी ओहि दौरमे आबि गेल छी जतऽ ज्ञान नव नैतिकताके दिस जा रहल अछि, जाहि बातसँ प्रभुक कोनो लेनाइ देनाइ नहि अछि। हमरा सब अपन अपन संतोखक लेल नव नव विचार आनैत छी आ तकरा मानैत छी जे ई नीक अछि। आब हम हुनक प्रेमीक सन्मुखमे हुनक तनक उघारब आ हमरा हाथसँ हुनका केओ नहि बचा सकैत अछि। और हम हुनक पाबनि वचनमे और विश्रामक दिन आदि सब नियत समयक उत्सवक अंत कऽ देब। और हम हुनक दाखलता और अंजीरक गाछीके जिनक विषयमे अहाँ कहैत छी जे ओ हमर छी, नालाक प्राप्ति अछि जकरा हमर यार सब हमरा देने रहथि, हुनका एहन उजाड़ि देबनि जे ओ जंगलक जकाँ भऽ जायत और वन पशु हुनका चरि जेतनि। दोसर गपमे वन पशु हुनका ओहि सभटा बातक चरि जेतनि। होसेक पोथी 2 अध्याय तकर 10 पद आ तकर 12 पदके एहि बातक बताबैत अछि। जो अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकलहुँ होसेक पोथी 2 अध्याय तकर 10 पदसँ लऽ कऽ 12 पद धरि। आर ओ दिनमे जाहि दिनमे ओ बाल देवताक लेल धूप जराबैत अछि और नाथ आ हार पहिराबैत अछि, अर्थात जिनकासँ हुनका प्रेम करबाक चाही हुनकासँ प्रेम नहि कऽ कऽ हुनकेसँ प्रेम करैत छथि, हुनका बिसरा देने छली। ओ एहि दिनक दण्ड हम हुनका जरूर देब, प्रभुक यह वाणी छनि। होसेक पोथी 2 अध्याय तकर 13 पदके जँ अहाँ पढ़बैक तऽ बातक देख सकैत छी। सम्पूर्ण संसारक सबसँ पैघ पाप परमेश्वरक बिसरा देनाइ अछि। सम्पूर्ण संसारक सबसँ पैघ पाप यह अछि कि परमेश्वरक बिसरा देनाइ। तैं देखियौ हम हुनका मोहित कऽ कऽ जंगलमे लऽ जेबनि आर ओतऽ हुनकासँ शान्तिके कथा करबनि। होसेक पोथी 2 अध्याय तकर 14 पद एहि बातक कहैत अछि। आर ओहिठाम हम हुनका दाखक बारी दऽ देबनि आर आकेरक तराईक आशाक द्वारक दीब। आर ओतऽ ओ हमरासँ एहने कथा करताह जेना अपन जवानीक दिनमे अर्थात मिस्र देशसँ चलबाक कालमे करैत छलाह। होसेक पोथी 2 अध्याय तकर 15 पद एहि बातक कहैत अछि। आरक घाटीके अर्थ होइत अछि दुःखक घाटी। आ यैह बात यहोशूक पोथीमे तकर 7 अध्यायमे हमरा लोकनि देखने छी। ओहि दिस इशारा सेहो एहिठाम भऽ रहल अछि। जहन इसराइलीके धियापुता वाचाक भूमिमे प्रवेश कयने छलाह, ओ समतीन मुखक दुश्मन पौने रहैत। ओ एहिठाम भूमिक मध्य भागमे छलाह। ओकरा सभक ऊपर विजय प्राप्त ओ सब कयने रहैत, जाहिसँ यहोशी अर्थात यहोशू दुश्मनोके तितर बितर कऽ सकैमे सफल भेल छलाह। आ तकरा बाद ओहि बातक ओ भूमिके लऽ कऽ ओहि हिस्साके लऽ कऽ अपना पक्षमे कऽ नेने रहैत, किएक तऽ पिता परमेश्वर कहने छलखिन कि एहि भूमिके हम अहाँक पितरके दऽ देने छलहुँ हेँ। अर्थात ओहिठाम परमेश्वर हुनक दुनियाके बसौलखिन आर हुनका बहुत बढ़ा देलखिन। आ परमेश्वर यरीहोक विजयमे से हुनका संगे छलाह। जाहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलसँ सीखैत छी। ओ एहि पर आक्रमण कयलथि आ ओ विचार कयने छलाह जे ई तऽ बड आसान विजयी भऽ जायत। ई एकटा बड भूल रहनि, मुदा ओ सब बुझैत छलाह कि एकटा छोट नगर छल आर एहि नगर पर विजय प्राप्त करनाइ कोनो बड़का गप नहि थिक। मुदा अहाँ जानैत छी कि ओ सब ओहिठाम जाकऽ हारि गेलखिन, किएक तऽ हुनका घमंड भऽ गेल रहनि कि हम स्वयं कऽ लेब आ प्रभुसँ ओ सब नहि मांगने रहथि। अपन शक्तिक अनुसार ओ जीत नहि सकलाह। एकर अर्थ यह अछि कि सर्वदा प्रभुक संगे जँ रहब तऽ पराजय नहि हैत, आ जँ अहाँ प्रभुक संगे नहि रहब तऽ पराजय निश्चय निश्चय अहाँक जिंदगीमे आयत। यहोशू एहि नगरमे असफल भऽ गेल छलाह, मुदा एकटा महान पाठकक ओहि सिखाओल गेल अछि जे परमेश्वर लोकक बतौने रहैत जे कोनो स्वच्छ वस्तुके अहाँ अनेरे एम्हर ओम्हर नहि कऽ सकलहुँ हेँ जाबे धरि हमर इच्छा ओहि बातमे प्रकट नहि हैत। एहि तरह परमेश्वर अहाँक वा हमरा सिखा रहल छथि कि जे बात अछि ओहिमे प्रभुक इच्छा पूर्ण होइक। आ एहि कारणे सेना एहि नगरमे बड बुरी तरह पराजित भऽ गेल छलाह। यहोशू मुँहक भरे खसि कऽ परमेश्वरसँ विनती करलाह। ओ बड पवित्र मनुख रहथि। परमेश्वर यहोशूसँ बजलाह, उठि जाउ आर जानू जे इसराइली पाप कयने रहथि। अहाँक पापक संगे प्रथम निपटऽ पड़त, तहन अहाँके विजय भेटत। आ तहन हुनका सभक ई जानबाके अवसर भेटलनि कि हुनका सबमे से बहुत लोग प्रभुके प्रतिपक्षमे पाप कयने छलाह, तें ओ पराजित भऽ गेल रहथि आ ओ आदमी मिलाप बला नामसँ जानल जाइत छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखै छी जहन एहि बातक जानकारी हुनका भेलनि तहन ओ लोकक समझेलखिन आ जहन लोक पुनः प्रभुक दिस फिर गेलाह तहन पिता परमेश्वर पुनः ओहि नगरी पर विजय दऽ देने रहथि। एहि बातक हमरा लोकनि यहोशूक पोथीमे देखै छी। हमर मित्रवर, अहाँक बड बा हमरा एहि बातक घमंड रहैत अछि कि आब हमरा लोक की कहत। मुदा सबसँ पहिने जरूरत अछि कि जे पाप अहाँ बा हम कऽ रहलहुँ हेँ तकरासँ निपटबाक जरूरत अछि, तकरा छोड़बाक जरूरत अछि आर ओहि घाटी पर दऽ कऽ नहि जेबाक अछि जाहि घाटीके पापक घाटी कहल जाइत अछि। अहाँक पापक न्याय करबाक जरूरत नहि अछि, अहाँक पापक छोड़बाक जरूरत अछि, किएक तऽ परमेश्वर न्याय करताह, हमरा सब न्याय करबाक हेतु एहिठाम नहि पठाओल गेलहुँ हेँ। किएक तऽ अहाँक लेल भविष्यमे बड नीक आशा अछि। ओहि दिन आबि रहल अछि जहन परमेश्वर सभक न्याय करताह। दोसर गपमे ओ दिन आबि रहल अछि जाहि दिनक पिता परमेश्वर समस्त मनुख जातिके न्याय करतथि। होसेक पोथी 2 अध्याय तकर 16 पद एहि बातक कहैत अछि। प्रभुक वाणी अछि, ओहि कालमे अहाँ हमरा ईसी बाजब और पुनः वाली नहि बाजब। ई बड रुचिकर अछि। एहि बातक अर्थ बड हमरा बा अहाँके नीक लागैत। ईसीक अर्थ होइत अछि हमर पति आर बालीक शब्दक अर्थ होइत सम्बन्ध, अर्थात सम्बन्ध राखऽ वाली। एकर मतलब इएह भेलै कि जेना पति पत्नीसँ सम्बन्ध राखैत अछि ओही तरह प्रभुक भक्तके अपन प्रभुसँ सम्बन्ध रखबाक जरूरत अछि, पवित्र सम्बन्ध। कने दोसर जकाँ नहि बुझब, किएक तऽ लोक बहुत बेर बहुत बातक दोसर जकाँ बुझि जाइत छथि। एहिठाम ओहि बातक बताओल गेल अछि जे जीवित परमेश्वर दुनूक आराधना करबाक प्रयास करौने छथि आ सब गोटेके जीवित परमेश्वरक आराधना करबाक जरूरत अछि आजुक युगमे। आब कोनो पतिक ऊपर विचार करियौक। पतिक रिश्ताके तऽ निजी होइत अछि। एहि तरह परमेश्वरक संगे अहाँके रिश्ता व्यक्तिगत रहबाक चाही आर एहि तरह अहाँके सम्बन्ध अहाँके पिताक संगे बहुत बहुत बेसी प्रगाढ़ रहबाक चाही। यह बात पिता परमेश्वर बाजि रहल छथि जे अहाँ अपन रिश्ता प्रभुक संगे खूब हिम्मतक साथ आगाँ लऽ जइयौक आ प्रगाढ़ करियौक आर बढ़ा दियौक। हमर मित्रवर, एहि तरहक रिश्ताक आवश्यकता अछि। होसे एहि बातक एहिठाम बाजि रहल छथि, अहाँ प्रभु यीशुके बाजि सकै छी, अहाँसँ बढ़ि कऽ हमर आओर केओ नहि छथि, अहाँ हमरा लगमे आबि जाउ। तहन प्रभुके सानिध्य अहाँके प्राप्त होइत आर अहाँ आगाँ चलि जायब। किएक तऽ भविष्यमे हम हुनका बाल देवताक नाम नहि लेबऽ देबनि आ ने हुनक नाम पुनः स्मरण रहतैक। होसेक पोथी 2 अध्याय तकर 17 पद एहि बातक कहैत अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। पुनः दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ भेंट हैत। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।